मनसँ पूजा ढारबै। ओहो कहने रहै अयबै, ओहो नहि अयलै। टाइम छै एखन आबैके। पूजा तऽ ताबे ढारै छियै तऽ अपने देखै छियै चलि अयतै। नहि के अयतै निफामे कदम गाछ तरमे एकदम आरामसँ। जोन तू हमर शगुनके बनि गेलै। आँय दसमीमे करिया कुत्ता जोड़े शगुन बनि गेलै हमर। हे माँ भगवती, देखह एक रत्ती कालीके अगाड़ीमे कुत्ता रहै छै दसमीमे। आ देखिए हमरा करिया कुत्ता जोड़े अगाड़ीमे, शगुन तऽ हमर बनि गेलै। आँय गद गदमे हम रहबै एबरी गुणमे गद गद। आब पूजा ढारबै, शगुन बनि गेलै। कुत्तो दूटा चलि एलै। अबितियै तऽ ओहो सब सङ्ग दैतियै तऽ जल्दिए भए जेतै। कोन ठीक छै, कोइ लोक बुझि जेतै, उठि जेतै। गुण सब ई सब होइ छै हड़बड़मे, एकदम निश्चितमे होइ छै, एकदम स्थिरसँ गुण सीखै छै। सब ने सीख लेतै तऽ सबके बसके बात नहि छै जे सीख लेतै ई गुण तऽ सब तऽ डाइने भए जेतै। हड़बड़मे पिठारो मुलकऽ लए लेलियै। मैया आतऽ छी? अखनी एली। हँ, लेट भऽ गेलौ। कतऽ आयल, कतऽ आओर मैया? एकर आबि कथी की की करतौ, हमे कहतौ चटना भऽ जेतै। सिनूर निकाल, सिनूर निकाल जे सिखैके छौ तऽ सीखो। लोग उठि जेतौ कोइ। सिखैए लए आयल छियौ ने, कते चोरा चोरा कऽ घरसँ आयल छियै से तोरा थाहे नहि छौ, बुझली ने? हमर घरवला छै ने मैया गे। हँ पर ने। ओही ने हम कहै छलियै चोरा के एतै की। बुझली? अनंग के धए देबै? नहि नहि। तऽ एना कऽ दही ने, एना कऽ भगार कऽ दही ने, भगार कऽ दही। घरमे मर्दाबा सबके कहलहुँ तऽ एक बर आ हल्ला करतौ 13 चट बर। चट एहिसँ नीक चट चट कऽ गुण लोक सीख लेने रहबै मैया गे भरि दसैमे तऽ अपने कमेबै ने। तऽ हम कम कमबै छै। तब कथी ले मर्दाबा सबसँ मांगै लए जेबै ने? आओर तऽ ओहिमे दही, ओहिमे दही, ओहिमे दही, ओहिमे दही। हँ, भेलो। जते भगार दै छै ने तते सब देवता मुनि दौड़ले आबै छै हर कले। हेलो। भए गेल, आब भगार भए गेल। फूल जब देबही ने। हँ, दै ने, सबटा चढ़ा ने ठिनका सरा से। ई कथी छलियै? ओहो वएह छै। सिनूर छै ने? हँ, ई पिठार अथी छौ, अतक देबही ई। हँ, एतऽ करऽ पड़तै ई घुसका ने ओना कऽ फूल आर हटा ने, उलटा हटा ने। कहिया अहिना कऽ सिखबी तोरा आरके? दै। सुपारी। मैया गे, ई अखनी कोन भूतके पूजा होइ छै? ई दशमी के भगवती काली के पूजा दै छियै हम। अने वएह हमरा आरके सेब गुण देतै। सब अपने एतै ऊपरमे कऽ दही। कहियासँ, कए सालसँ मैया कहै छलियै सिखबै सिखबै, बुझली ने? घर लोकके वजहसँ डरसँ नहि सीखै छलियै। आओर अगरबत्ती रह दे। एतऽसँ जेबै ने तऽ घरोमे देबै, देवताके सुमरन करऽ पड़ै छै। भऽ गेलो साइडमे राखि दै छियौ। चुप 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 चुप, गाड़ीके आवाज जाइ छै जेना। ले बाप मैया, आओर किछो ओरियाबै लए नहि ने छऽ? चुप ने। घर से कते डेरा डेरा के आयल छी, आ कोनो से कोइ देख लेतै आ चलि जेतै ने तऽ फेर हमरा मारि लिखले छै। चढ़ चढ़ के कर ने। कह ने तू हमरा, हम अथी हम धऽ दै छियौ ने। चढ़ चढ़ के कर। तो दही, तो दही, 5 ठिन दही। चढ़ चढ़ के। चटकल हम करबे करै छी, भागै लए करै छी। नहि तऽ कोनो से चलि जेतौ तऽ बुझि। एना भए गेलै, छोड़ि दे। ओना आओर घर ओनो पूजा दिअ पड़ै छै सबके। अच्छा ले, कहि जय माँ काली। जय माँ काली। जय माँ भगवती। जय माँ भगवती। देखियौ एक रत्ती। देखियह एक रत्ती। हम जे गुण सिखै लए आयल छियै से तू अपन गुण हमरा दिअ, हमरा बड़ दुःख छै। हम जे गुण सिखै लए आयल छियै से अपन गुण हमरा दिअ, हम बड़ दुखमे छियै। बहुत दुखितमे छियै। बहुत दुखितमे छियै हम। जय माँ डाकनीश्वरी। माय जय माँ डाकनेश्वरी। तर ऊपर हमरे दिस ताकनी। तर ऊपर हमरे दिस ताकनी। जय जय माँ डिहबार बाबा। जय। जय राजा जी, जय माँ काली, जय माँ भगवती, देख एक रत्ती। जय माँ सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा महारानी, जय हनुमान बाबा, जय बजरंग बली महावीर जी। एकटा बात कहबह? पूरे गामके सबटा हमरे हाथमे छै देवता। तू हमरा डिहबारो नीकसँ हमरे हाथमे। तू हमरा नीकसँ सिखा देबही ने? हँ। आ नहि सिखा देबही तऽ? खूब ध्यानमे रहिहे तू। था छौ एगो गप, हमर पड़ोसनी जे छै ने, से हमरा बड़ एकदम से दशा कम नहि बिगाड़ि देने यऽ। हमर घरमे कहियो आइ ई करि दै छै, कहियो। तोहाँ जे सीख जेबही तऽ तऽ हँ, सुन ने, हमर घरमे ओरहो दाढ़ी लगा देने छै, तऽ हम सीख के ने ओकरो घरमे ओहिनंगे करबै, ओकरो नहि छोड़बै। तोरा जे जे सिखा दै छौ, तू देखिए, तू एहि भरि दसमीमे तू जे जे कभी सौंसे गाम से से हेतौ, सब तोरे दिस रहतौ। सबसे पहिले तोरा तऽ डर से लोग उ हड़हड़ जे छै ने, काटतै। ओ मौगी हमर पड़ोसनी भागलपुर वाली, ओकर हम ओकर ओकर सिया बेटाके हम खा लेबै। हम तऽ कतेक खेना छी। हँ, हमहूँ खेबै। हमरा देखै छी, हमरा देख कते डर होइ छै लोकके, प्यारा काटि देतौ। तऽ तू लोग अपने रास्ता जकाँ हमरो काटि बना देतौ। दे ने। ओहिने तोरा आ गुणे दै हँ, छौ। चढ़ चढ़ के दे। यहाँ भोर भेल जाइ छै, कोइ देख लेतै ने तऽ हमरा बड़ मारतै। एने सुन, तू ध्यानसँ 10 दिन, आइ कलस्थापन पड़लै, आइसँ पूजा ढारि देलियै, 10 दिन तू अरबे खैह, अरबा नून नहि खैह। आओर आ जते अपन देव धर्म छौ सबके सुबरन कए कऽ साँझके कहिया, हमरा जते गुण उ हमरा कहने रहै ओ सब देवता हमरा जे तू चलि अबह, गुण दए देबह, तऽ हम सारे गाछी हाकै, हम गाछियो हाकै आओर छियै। तोरा कहने छलियौ किछो कोनो नहि गप? लै छी ने तू? कि हमे जब तू सीख लेबही तब नहि हेतौ तऽ तू अपना हेतौ तऽ किछो हमरा मनमे सोचि कऽ जान बदला तू जान दीहे, बुझली? अथी दए देबौ तऽ नहि हेतौ? कथी? करिया कुत्ता। कुत्ता नहि होइ छै। तऽ? बिचला घरके खम्हा दए दिअ हमरा। बिचला घरके खम्हा हम मकान बनाना छियै। आ दुआरि आओर पर नहि छौ खम्हा? दुआरि आओर पर, दुआरि पर कोन खम्हा होइ छै? होइ छै। दुआरि पर नहि छौ खम्हा। तहन सुनी ने, कोनो तऽ एकटा घरेवला कि कोनो बेटे दिअ पड़तौ। नहि, हम घरवलाके नहि देबो, हम बेटोके नहि देबो। तऽ केना सिखबही हम तू? बहुत भीड़सँ तऽ गुण जनमा घैचू भए जेबही तू। दोसर चीज पता पागल भए जेबही। सुन ने, कथी कहै छौ, करिया बिलाइ दए देबो, हेतौ? करिया बिल है? हँ। नहि, शगुन हमर तऽ खराब करिया भए। पाठी, हँ, करिया पाठी तऽ अछि। हैया एकटा आओर चलि एलै, देखली? हैया देखी, इएह छियै हमर सबटा कारण। हँ, गोर लगै छी। नीके रह, तहूँ सिखबही। हो गे भैया, हम बड़ी विपतल छियौ, बड़ी दुख में तऽ छी। घुसकि के जा, घुसकि के जा। अगे कतऽ कतऽ थाकल छी, पता न बैठे छली। हम तऽ चलि आयल रहियै एतऽ पूजा ढारै लए दशमी के। गे मैया, जे लेबही से देबो। घर वाला देबही? घर वाला ले कि बाहर वाला ले, जे लेबही से देबो। हमरो कनि गुण सिखा दे, खूब मार सिखा दे, समार। तोरा मार सम्हार दुनू सिखा देबो, नहि कान, बुझली? चुपचाप रह। पहिले कान भी लोग हमरा राति कऽ सुनि माँ, जेतै। हमरा पहिले सिखा दे ने, हम चरसिना घर जेबै। उ बाद में कनी सुन। ओकरा बाद में सिखा तू दे चल। पहिले हमरा सिखा दे तू कही जही गुण से मारिया डनिया तू वही गुण से सम्हारिया जही गुण से ए पहिले हमरा कहना छै जही गुण से मारिहे डनिया तही गुण से सम्हारिहे कहना रहिए ओकरो जते कह हमे माने चलेबै अपन गुण तू सबटा के सम्हारने रहिया जते गुण चलेबै हमे तते के सबके तू सम्हारने रहिहे एकोटा हमर पिछड़े नहि हँ एकोटा हमर से नहि पिछड़े नहि एकोटा जे भागि जेतै तऽ हमर गुणे चलि जेतै एकोटा भागि जेतै तऽ हमर गुण चलि जेतै तू दाहिन से आ रहिए साक्ष तू दाहिन से आ रहिए साक्षी रहिए हमरा भरि दसमी तू हमरा ऊपर पर दाहिन रहिए दसमी में हम के जोगे भैया के हम करिते छी अस्थिर रहने गंदगी फाड़ि के एकटा काने चलि एलै। गे दुखिया ये सब नहीं था की भेलो तोरा आगे तोरा घर वाला के खा गेलो अपने घरे वाला क्या गेलै हम घर में तकैत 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 गेलियै कनि चोरी में इतना दीप देखलियै जलैत तऽ कहलियै ओहिठिना हेतै गे भैया गे डाँड़ टूटि गेल छौ गे रह ने तोरा घर वाला के खा गेलो ने तोरो सिखा देबो तहू ओकरा घर वाला के खा ले ले पहिले ओकरा तोरा राण बनेलको ने तहू ओकरा राण बना दे मैया सुन न ओकरा और पहिले ओकरा हटबा दे पहिले पहिले हम ई लाइन लगल छियौ। छै आ ई नया नया कन्या दुनू टा ने छियौ मैया गे हँ लबे धबे छै भोग देखै छी ने भोग। दुखिते नहि आयल छै सबके ओरा दाढ़ी उठेना छै बड़े सबके दुख में जियो हाँ। बड़े दुख में मैया हमरा सिखा दे पहिले हँ, हम घर सुन। जेबै तोहे हम्म, सबटा भए गेल छौ हँ तू हमरा आँखि दिस तू ताकिहे आँखि मुनिहे ने गुण जेतू अच्छा हेतै जय माँ भगवती जय माँ काली जय माँ भगवती जय माँ काली हमर जस लगा दिह एकरा हम अपन गुण एकरा दए रहल छियै जस लगा दिह हे माँ भगवती डिहबार बा राजा जी माँ हे कंकाली भगवती माँ हमरा दही जे नहि गुण देतै से सब चलै जय माता जही गुण से हम तोरा दै छियै ओही गुण से सम्हारिह एकरा जही गुण से दै छियै ओही गुण से सम्हारियै एको गुण आगा पाछा तोरा नहि जेतौ उठना उठना ए कथी फूकै छी ए की फूकै छी की फूकै छी के सब के कोन गुण दै छी कोन गुण छी तोरा तऽ अखनिए गुण तऽ तोरा हम घोसाड़ि देबो गै घर घर लबका बेटी पुतोह के तू जे बिगाड़ि के सत्यानाश रहत जे करम ने से करम कए के तब ये तू कर ए हमरा भैंस के ए गाड़ी नहि हेतै जलधार जलधार नहि हेतै जलधार जलधार फेंक एकरा फेंक सबटा के कथी छियै हमरा घर में तू सुतले छोड़ के गे खेलबड़िया ए कतऽ कतऽ जाइ छै खड़ा होता भैंसी घर में गाड़ी घर में सुता के आवता घर में से तू खोल के अरे अचानक भैंस के ओझरी ले गेलै तऽ हम उठलियै हम बुढ़िया बुढ़िया हँकै छै हँसुआ ला हँसुआ ला काटबै बुढ़िया कतऽ ने कतऽ खेली मौगी खेल करे कोइया में तेल करे आ घर दुआर के छोड़ के ई भगवती महारानी सबसे काली महारानी से मेल करे एगो एगो अपने चलो एहन काम नहि नहीं करबी ए हम नग एहि नगर समाजमे हमरा जिए देबी कि नहि जिए देबी जिए देबी कि नहि जिए देबी हमरा की कहतै नगर समाज के लोग तोहर घर वही वाली ने देखला ए आइ तऽ हम आइ मारैत मारली एकटा छोड़ा चलो तऽ ए सुन ना जन कहै छौ एना सुन ना कतऽ वाला सोच जन कते सूरत देने छौ भगवान ए भगवान के कीर्तन भजन सिखबी से नहि सीख आ आबै छै हाकनि डाइन बुढ़िया ला डाइन डाइन सिखै ला तोड़ि दिअ तोड़ि दिअ चल चल उठि कऽ तू सीख गेलही कि पास भए गेलही कि फेल भए गेलही चल बता चल न तोरा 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 आया छै भेल बाप सने भेंट करे ले ला ए लाठी ला ना तू तोरा होइ छौ मारल ओकरा होइ छौ मारल होइ छौ झाड़ि देबै झाड़ि दे हमहूँ झाड़ि दी झाड़ि देबियै हमहूँ सुन कहै छियौ देते रही ई देते पा- रही ए अरे अरे पहिले सुन जरा तोरा के कहलको तोरा के कहलको आबै ला पहिले एकरा अक्रम दे तोरा कोन उमरे भेल छौ अखनी कोन ए। विपैत पड़ि गेलो डाइन सिखै छी अयोध्या कहै छियौ हँ? ओकरा ई कहै छै हगे रास्ता पर कत लागै छै तऽ कहै छै हम नहि हगबै हगै छियै हमरा माय हगबैया ई ई एकटा या तऽ ई करै छौ एकरा तू कह सकै छी कुछो ई जोगार सब ई ए, एकरा गुण देलही दैते रहियै रह रह गुण नहि ढुकलो नहि ढुकलै। बहरे में रहि गेलो हाँ, ओ हमर बौरिया डाइन नहि ने भेलो यार नहि भेलै। आ तू आइ दिन से आइ दिन से कोनो या कोनो बात बुझलियो सुन ना सब तू झाड़ कहि। दे बढ़िया भगवान भए गेलै हमरा ई कतऽ से लाबली जोगार से डरेस देखी ना डरेस मोतिहारी जिला देलब नहि सीखली कतऽ मोतिहारी मगर ए भेष भाषे बदल के एलिए जनी जाति का भेष में एलिए से तोरे खातिर एलिए एकरे खातिर गाल लगा देती ताके गाल लगा देती से गाम में नहीं भेटली अनेक रंग का सिनूर पिठारा कर खाए लगे छै देखी देखी पहले ओकरा हां दही रे सटका बड़ा मंडल भाई न दे भाई न दे यार बहुत सब इन बोलिए पहिले बात बुझे न। तोरा एको रति लाज शरम नहीं भेलो बात बुझे लाज न। शरम नहीं भेलो नहि सिखलक सिखते लोग करे छै शिव चर्चा हनुमान आराधना भगवान के कीर्तन भजन आ तोड़ के जाइ छी डाइन जोगिन के पूजा धारै छी रह, रह। गाछ गाछ के सुखा देली एकरा सामान देखी ई सामान तोरा आइ बूढ़ भए गेलही कहियो ने देखै छली कतऽ आगो बाबू गो गो दसमीए बाप में निकालै छियै साल गे में माय एके गे दिना माय बाप गो बाप हम नहि रहबै चुप बाप गो हम नहि रहबै गो आ सिखली क्या देबै गो? सिखली कतऽ कहिया गो। सिखली गो हम क्या गेलियै ये छै चिकन ठोपी गो बाबू मन तक के जकरा सोय करै रह न पूछे न दे कतऽ सिखलकै रो कहै छौ कहै छौ कहै छौ कतऽ सिखली मोतिहारी गेलियै ने आह। तऽ बड़ी हाकल रहे तऽ ओ हमरा सिखा देलखिन मोतिहारी में मोतिहारी जिला इंडिया में ओतहि डरे देने रहे वएह उएह साल में हम दसवीं दिन निकालै छियै कलश स्थापन दिन आ पूजा पाठ डारै छियै नहि, राम नहि। ई ना जखन कहै छली कहै छली जा दही जा दही दही न दही न नहीं, हम नहि करबो गो। एगो एगो एक कान एगो, पकड़ के ओना हम नहि नहि हेतौ। करबो डाइन पानी गो। डाइन वाना नहि छूटै छै कान पकड़ चल चल एखन एखन तोड़े वाला तोड़ देखा सुना दे चौमिया तैया एकरा गुण घोरि के छै ने पिया दैये कण सब गुण चलि जेतै नहीं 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 सुन सुन। है वएह तऽ तोरो लोभ छौ नहीं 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 तोरो लोभ छौ तऽ तू टोल में देखिए तोरा नहि तीरखंडी पर चढ़ेलको ने कहने रहियै ई अरे दुनिया बुआ के मानत मालूम नहि होइ छै, भगले ए। एकरे पर नजर रखबे संयो के बेटो के अड़ोसिया पड़ोसिया सबके खाक कए दै छै तू बुझने छी से नहीं रे बुआ एकरा एकरा मार के कर देबे सबके सबके हट। ए, चल, ए, तोहर- तोहर उठ, उठ, घरवाली, तोहर उठ, कनिया एतना से के उठ ना, कहै छौ ने, उठ ना। तोहर कनिया चल, के देख निकल। कते सूरत तोरा छै हम भगवान। बिहान हुआ दे अखनी तऽ राति छौ तोहर कनिया के कते सूरत जन गो सब सूरत ई खा गेलै ई खा गेलो ई जंगल दौड़ आबै चले गो पहिले हमरो सिखा दे दौड़ आबै चले गो हम नहि लाबलियो आर हर देखी रो एगो ई सब किछ एगो हर देखी रो राम सील देखै छी केहन जे गाछ के एकरो नहि भावन सुआ देतो एकरो खा जेतो एगो एकरो खा जेतो ई देखी रो ई सिनूर पिठार चले गो ए दीप देखी देख ले पहले सुपारी देखी अक्षत देखी फूल देखी एकरा एकरा सेवा करिहे घर में ओ, डाली रहि गेलै हमर बड़ी ले जल्दी ले एकरा तऽ मन नहि हम अखने आइ तोरा छोड़ा के लोटा छोड़बो रहि गेलै गो लोटा छोड़ा के छोड़बो यहाँ ई 12-2 बजे राति में ई हम घर में तकै छियै ई तऽ एने मानु गो गो चल छोड़बो ए आ, चल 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 जल्दी चल धुआं में पिटार ले जेते गो बाबू पिठार लगते चल निकल तू आगू बढ़ न कनी हैं? हमरा डर है तू पाछू से घाँच देबी घिचबै नहि घिचते रहबो घर तऽ घिचते रहबो छोड़बो नहि आइ बिखा गेल छियौ आइ चल ना, हम आगू, चल आगू, हमरा आगू, कहि देतै आगू, समाजमे हमरा कतौ हँ उठ बैठ कर जल्दी जा गोर लगे छै हमर गुण नहि छियौ गोर लगे छै गोर लगे छै हमर गुण नहि छियौ दोसरो दिन हम एबै सिखै लए फेर ओतऽ खाली फुटुर फुटुर करते चल गेल छै हे माँ भगवती तोरा हम नहि छोड़बह कखनो नहि एकरती तू हमरा दाहिन रहिया गोर लगै छै आइ पकड़े आ गेलियै फेर नहि कहलियै कि हमर गुण बेपता कए दिया आब तऽ हम जानि नहि रहबै से कहै छलियै हे माँ भगवती हमरा हमर गुण सबटा रहि जाइए वही गुण लए कऽ हम संसारमे चलै छियै हमर सब गुण हमरे रहि जियौ नहि भागियौ नहि कहै छै हमर गुण सबटा लए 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 ले, गुण लए लए चल चल तोरी लाठी में बाँस तोरी करची में कॉपर ए, मारत मारत आइ तोरा फोड़ि देबो टपर चल ई सबटा हमर लके चप्पल रहि गेलै चप्पल रहि गेलै ले पिन चल तू आगू चलो ना मारबो तू डर होइए। मारबै अगाड़ी लऽ कऽ जेबै लोक सब कोइ देख लेतै चल लोक चलो ना अगाड़ी चल या आइ तोरा मारबे करबो आइ जय माँ भगवती हमर गुण नहि छै करै छी।